दारू के ले तो हमरा कबीला के लड़की के लके लके भाग सकै छै। आ रुक, प्यार करे वाला पीछे मुड़ के नहीं देखै छै आ जकरा से प्यार करे छै ओकरा लेल जान दऽ दै छै। भागू। अच्छा रुक जा, रुक सरदार। हाँ डुबा डुबा नहीं रुक रहा है। अरे रुकते ते कर ना ना देखी 2 मिनट पे रुकते। सरदार, हराम के पिल्ला। सरदार, चल। सरदार, हमरा की मारे छी सरदार? चल। सरदार छोड़ दिया, सरदार छोड़ दिया, सरदार छोड़ दिया। साला जकरा जकरा पर भरोसा केलो सबके सब गद्दार निकल गेल, सबके सब गद्दार निकल गेल। साला गद्दार इंसान हमरा पसंद नहीं, पसंद नहीं। आ एकरो पर हम भरोसा केने छली, इहो साल गद्दार निकल गेल। हे तोरा लिए तऽ इहो सजा कम छौ। तोरा की समझा के गेल रही कि कबीला के तू देखभाल करी है, जब तक हम तुर्कमेनिस्तान से लौट के ना तब तक कबीला के तू रक्षा करी है, लेकिन तोरा बूटे एकटा फोफी नहीं समझ पेला। सरदार, हम तो सुतल रहू, फोफी के यह भगौला। हे कालिया, ताहि दुआरे तेकरा हम सजा दऽ रहल छी। बहुत दिन हम बांगुर के मांस खेलिए, लेकिन आई सार के झड़का के कर मांस खेबै। सरदार, एक बेर और मौका दिया हमरा। हे! मौका दैत दैत तऽ हम थाकि गेलियौ, तैयो छोरी बेर बेर उ छोरा लग भागि भागि जाइ है, लेकिन आई बेर तोरा नहि हम छोड़बौ, आई बेर नहि छोड़बौ। चल चल हरामी के पिल्ला कुत्ता, चल। सरदार, एक बेर और मौका। छोड़ दिया, छोड़ दिया। छोड़ दिया। साला तू हमरा संगे गद्दारी केने, हम तोरा छोड़ दियौ। साला गद्दारी के सदा सीधे मौत होइ छै, मौत, आ तोरा मौत लइए के हम छोड़बौ। देखो, आइ भोला बाबा के साक्षी मान कऽ अहाँ से हम विवाह केलहुँ हँ, एहि दुआरे कि अहाँ से हम सच्चा प्रेम केने छी। हमहूँ तऽ बस अहाँ से शादी तऽ एहि दुआरे केलहुँ ने ताकि हमहूँ अहाँ से सच्चा प्रेम करै छी। और सपना तऽ हम वर्षोसँ देखै छलहुँ, वर्षोसँ, कि हम अहाँके साथे अहाँके पत्नी बनि कऽ रहू, अहाँके घरमे अहाँके साथे अपन पूरा जीवन बिताउ खुशी खुशी। और देखियौ, आइ महादेव जीके कृपासँ जे हमर सपना छलै ओ आइ पूरा भऽ गेलै। जिनकासँ हम प्रेम करै छलियै हुनका साथ हमर विवाह भऽ गेलै, आइ हमर सपना पूरा भऽ गेलै। आ भोला बाबा के कृपा रहतै तऽ अहिना दुनू आदमी के जिंदगी खेल खिलाइत रहतै। हाँ, सही बात कहलियै। दुनू कोई हंसी खुशी जीवन बितावे दुआरे तऽ ही अहाँ से शादी केलहुँ। अपन जाति पाति धर्म अपन कबीला सब छोड़ि कऽ बस अहाँके साथे हम शादी इएह दुआरे ने केलहुँ कि अहाँके साथ जीवन बिताउ आ जीवन भरि अहाँके साथे रहू। ई हाथ जे है ना कहियो नहि छूटे। हम वादा करै छी कि हाथ हम कहियो नहि छोड़ब आ ना अहाँके साथ छोड़ब। लेकिन एगो बात। कोन बात? अहाँके गांव घर से कोई नहीं एलखिन, जहाँ तक कि अहाँके भाभी भी नहीं एलखिन, कोई हमरा से दिक्कत किया? अरे ई शादी बियाह अहाँ से केलो हँ, कोनो गांव समाज के लोग के हम कहलिए हँ जब शादी करे ला जा रहल छी। लेकिन कम से कम घरों के लोग के तो पता होते ना, भाभियों के तो पता होते ना। और रहलै भाभी के बात, तऽ भाभी तऽ अपन घर के लोग छै, ओकरा तऽ जे चुटकी बजेबै और मना लेबै। से तऽ सही बात छै, सही बात छै। देखा कते नीक लागि रहल छै ना हमरो कि अपना दुनू कोई शादी के बंधन में बंध गेली। अब एनाहिते कहीं भी रहबे कोई नहीं अलग कर सके है, चाहकर भी कोई नहीं, किया कि अपना दुनू के जोड़ी तो खुद ईश्वर बनेलखुन ना, तो भला कोई इंसान के ना दूर कर सके है आप। सही बात कहै छी, अपना दुनू आदमी के तऽ जोड़ी साक्षात भगवान भोलेनाथ बनेने छथुन और एहि जोड़ी के कोई नहीं तोड़ छस। और एगो बात पता या, एहि शादी में अपना दुनू से खुश पता है के है? के? अहाँ के दोस्त चुनालाल। बुझियो। वह चुनालाल नाही नाच के लौंडा हम है चुना लाल नहीं नाच के लौंडा। आई अपन दोस्त के बियाह में पूरा मिठाई आई पूरा लोग सबके बांट दिलिए हन। रे दोस्त रे, रे दोस्त। हाँ चुना लाल। कहलियो दोस्त पूरा मिठाई हम बांट दिलियो अगल बगल में, बुझले? हाँ। जते लोग आयल छले मंदिर के अगल बगल में ठड़ा छले सबके मिठाई बांट दिलियो। बुझा। हाँ तोरा बियाह के खुशी में। तू मिठाई बटै छला, हम तो एतऽ खोज रहल छलियो। बड मजा आयल। चुना के नहीं देख रहल छियै। आँय? ए हम तो मिठाई बांटे में लागल छलियै, नाच करे में लागल छलियै एकदम। सबके बांट देलही ना? हाँ सबके बांट देलियो। कहलियो दोस्त अगर कम पड़ले तो आरो मंगवा दो। अरे मंदिरे पर सबटा मिठाई थोड़बा बांटे के छै, गाँवो में नहीं बांटे के छै, भोज भात करे के छै। हाँ और नहीं तो दोस्त के भौजी इंतजार करे देते, आशीर्वाद नहीं लेबी भौजी से की? की आई लड़की भौजी के अपन घर द्वार नहीं देखेबे की? आहा, केना नहीं देखेबे? जे कभी से कहलो भौजी। हाँ? कहलो की? और नहीं छे कोई कबीला में लड़की सब ओकरा से हमरा बियाह करा देतो। बुझियो। दुर्जा। जनते भैया अहाँ सब बियाह कऽ लेलक त नहीं त हमहूँ बियाह कऽ के एकदम बढ़िया जकाँ रहितियै। झा अखनी अहाँ शादी करबै? अहाँ अरे तऽ अखन की? अहाँ छोट छी, अखन शादी बियाह नहीं करू, अहाँ पहिले सयान भऽ जाउ, बढ़ जाउ, तकर बाद शादी बियाह करब। अरे तोरी में भौजी एगो बात अहाँ के नहीं पता है की? मिरचाई भले छोट रहे, कखनो कखनो तो छोटकिए मिरचाई केहन केहन बड़का आदमी के धुआं निकाल दे है का। अरे। हाँ। लग रहा है। चलो, चले छी। हाँ, हाँ, जाके। चलो, चल, चल, चल। चल दोस्त, चल। चल, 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 चल। जय हो भोलेनाथ, दोनों आदमी के जोड़ी अपने सलामत रखो। हो भोला बाबा, हमू गोर लगे छिया तोरा, हमरो भी यहाँ पर ध्यान दहक। चल दोस्त, चल, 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 अब घरों पर एकदम बढ़िया जगह डीजे पर डांस करबे। डीजे का ये लिहा दोस्त। हाँ। सबटा चीज हो जाए, तू चल ना पहले। ये, ये, और ढिंक चका। आज मेरी यार के शादी है, आज मेरी यार के शादी है, यार के शादी है कि मेरे दिलदार के शादी है। रे तोरी में ये रास्ता क्या बंद कर देलकै? हे के छै जे द्वार पर ठाढ़ छै डंडा लऽ कऽ? वएह तऽ हम देख रहल छियै, आखिर में ई सब छै के? है जे कोई भी छै, अरे रास्ता खोल, अरे जाय दे हमरा सबके। अरे के छी अहाँ सब, आगे से किया नहीं हट रहल छी? तू हमरा नहीं पहचान ली, हम तोर मौत छियो मौत। सरदार, सरदार अहाँ। अरे साला ई सब कहाँ से आबि गेलै? तोरी बहिनी एकरा सबके केना पता चल गेलै कि हम सब मंदिर में छियै? आय हमरा कबीला के लड़की के तू भगा के तू सब की बुझली कि बच जेबै? अरे जमीन के अंदर भी तू सब छुपा रही ना, तो से खोज निकालते कियो। अरे वाह, मुबारक हो तुमको, ये शादी तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। अरे तू शादी कऽ लेला आ तू हमरा एको बेर कहबो नहीं केला। अरे तू हमरा कहता तो बैंड बाजा आजा गाजा सब कुछ के व्यवस्था केने रहतियो आ धूमधाम से तोरा बियाह करतियो। वो भी सरदार से पूछे हुए। देखो सरदार, अहाँ के सामने हम हाथ जोड़े छी, अपन गलती के खातिर हम माफी मांग रहल छी कि अहाँ के बिना बतौले हम कबीला से बाहर निकल गेलहुँ, अपन शादी के बारे में अहाँ के नहीं बतेलहुँ। लेकिन सरदार अब हम शादी ब्याह कर लेलहुँ हिनका साथ, और हम चाहे छी कि अब जीवन भर हिनके साथ रहो, हिनके साथ। ताहि दुआरे सरदार हमरा हिनका से दूर नहीं करू, अब हम वापस अहाँ सबके साथ कहियो नहीं जाब। जा दिया तोरा काली चलना के सिखा देलियो, तू आकाश में उड़े लगली हैं? काली को सब तोरा पालियो पोसलियो कि अपना कबीला के तोरा रानी बना के रखबो, आ तू जे है दू कौड़ी के छड़ा संग तू बियाह कर ले। हाँ! दू कौड़ी के तू क्या करी रे? केकरा करी तू? ई हमर धर्मपत्नी है, धर्मपत्नी। ओ, धर्मपत्नी? तो ई तोहर धर्मपत्नी हो? अरे वाह। हे, एक चुटकी सिंदूर देला से कोई धर्मपत्नी नहीं बन जाय छै, आ ई तोहर धर्मपत्नी नहीं, ई तोहर मौत हो, आ मौत के कारण तू छे तू। खबरदार, खबरदार जे एक बार और हाथ उठेली त जेकरा अहाँ मारि रहल छी ना वो हमर पति छै, और पति ही परमेश्वर होइ छै। अगर अहाँ हिनका ऊपर हाथ दोबारा उठैली तो अहाँ के जान हम लऽ लेब। आब हम कई बेर कहलहुँ हम कि हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा प्यार के पास जा दे, लेकिन नहीं। लेकिन बचपन में हमार मामा मामी अहाँ के पास छोड़ के गेल, एकर मतलब ई नहीं कि जीवन भर हमरा पर अहाँ एनाहिते जुल्म करैत रहबै। अरे अब हम सयान भेलिए, अपन जीवन के फैसला हम खुद लऽ सकै छियै, ताहि दुआरे अपन जीवन साथी हम खुद चुनलहुँ हन और एहिमे बाधा दै के अहाँके कोनो हक नहीं छै, कोनो हक नहीं। जते दिन रहलू ओते दिन कमा कमा के अहाँके खियलहुँ और हमरे कमाई पर में सब पले चलो हन, लेकिन अब नहीं। अब अपन हम जीवन साथी के साथ, अपन पति के साथ अपना ससुराल में रहबे, अपना घर में, ना कि कोई कबेला में। और हाँ, कान खोल के एगो बात सुन लियो, आय के बाद हमर विवाहिक जीवन में कोई दखल अंदाजी नहीं करबे। यहाँ सब कोई दखल अंदाजी नहीं। सरदार कहो तो साली के गर्दन है जे काट दिया है। नहीं कालिया नहीं, गौर देख के गरई पकड़ल जाइ छै, ताहि दुआरे समय के इंतजार कर, मौका देख के एकरा चौका मारल जेतै। सार भरि जिंदगी तू चौके मारैत रह जेबे आ तोरा सामने में देखी हम छक्का मार के लऽ जा रहल छी। आय साला रे, चल तू ओतै छक्का जकाँ ताली बजबैत रह, हम सब चल लियो। चलू भौजी गोर लगै छी। कौन भौजी? आँय कौन भौजी? मर गेल अहाँके भौजी? कोई नहीं यऽ। जै समय में अहाँ बियाह कर लगलियै ताहि समय में भूलि गेलियै कि भौजियो यऽ भैयो यऽ, आ जब बियाह करा गेलियै तऽ भौजी। अरे एकरा से हम जे है सच्चा प्यार करै छलहुँ, ताहि दुआरे एकरा बियाह कऽ कऽ हम एकरा घर में लेलहुँ हन। अगर बेचारी के बीच रास्ता में छोड़ दितियै तऽ की कहतै लोक, ताना मारतै। हाँ। जे जिंदगी के साथ खेल कऽ आ बेचारी के जे है बीच मझधार में छोड़ देलकै। अहाँके बड़ अपना इज्जत के परवाह यऽ, बड एकटा नचनिया के बियाह करबै तऽ अहाँके इज्जत के परवाह नाक कटि जायत, लेकिन हमर इज्जत के, हमरा घरवला इज्जत के, ओकर की, ओकर की रास्ता पेरा चलै छै तऽ की कहतै? ओकर भाय एक सड़क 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 पर नाचै छलै ग, मांगै छलै भीख, ओकरा साथ बियाह कऽ लेलकै। ताहि टाइममे अहाँ भायके दिल पर की बीततै से कहबै? अहाँके दिमाग यऽ? यऽ दिमाग? बड़ अहाँके इज्जत यऽ। अरे हमरो इज्जत है, हमरा घरवला के इज्जत है। आँय तऽ इज्जत के परवाह नहीं केली, नहीं केली परवाह। आ प्यार प्यार केली, अहाँ प्यार करके शादी केली। भौजी गुस्सा पिता के हटाओ और बेचारी के जे घर में ल जाकर एकरा स्थान दियो, स्थान दियो भौजी। ओकरा लिए हमरा घर नहीं छै, हमेशा के लिए बंद छै अहाँ दुनू के लिए, बुझलियै कि ने? घर में स्थान ओकरे दियल जाइ छै से अपना जाति के होइ छै, अपना जाति पाति के होइ छै, बढ़िआँ से शादी करै छै, गाँव समाज के लोग जाइ छै, ओकरा घर में इज्जत देल जाइ छै। उ नचनिया गबनिया के नहीं, नचनिया गबनिया के सड़क पर लग जाओ, सड़क पर। भौजी! घर में नहीं। बेर बेर अहाँ जात पात के बीच में लबै छी का बात। अरे से रहते तो बेचारी से हम प्यारे मोहब्बत नहीं करती आ ना बियाह करती एकरा से। हाँ अहाँ प्यार के लिए ना, प्यार करके शादी के लिए तेने अहाँ प्यार करके जाओ जिंदगी बसा, बकरा जरा कटोरा ला लेब, भीख मांगब, रोड पर नाच करब, नाच अहूँ नाच करब रोड पर। हमरा घर में की कर रहल छी? निकलू हमरा घर से, हमरा नाक कटै के नहीं है, बुझलियै कि ने? नाक कटै के नहीं है हमरा। ठीक छै, तो जब अहाँ के यह इच्छा है तो यहाँ घर में रहू आ हम ही जा रहल छी। एहि बेचारी से हम प्यार केने छियै, कोनो खेलबार नहीं, और प्यार कऽ के विवाह के घरों में लेलियै हन तऽ साथ निभावे के हम जिंदगी भर कोशिश करबै, जिंदगी भर। एहि लए कुछो भऽ जाए हमरा। ल जाओ, चलू। नजर के सामने से दूर भऽ जाओ, जाओ। ठीक है, बुझबै? हम हमर चलै छी। दियोर एकटा छलै ना, मरि गेलै हमर दियोर एकटा, मरि गेलै। अकेला छी, अकेला दुनू प्राणी रहबै अकेला। हाँ। हाँ जाओ। ठीक है, हम चलै छी, चलू। लेकिन घर से बाहर जाइ छी फिर कहाँ जेबै? देखू हमरा भौजाई के बात के मन में तकलीफ नहीं करब, ओकरा जे बजे के छलै से बाजि लेलकै, लेकिन अहाँके हम हाथ थमलहुँ हन तऽ साथ हम निभायब अहाँके जिंदगी भरि हम निभायब। लेकिन जेबै कहाँ आब? ये दुनिया बहुत बड़ा है, कहूँ पर रहि लेबै हम सब। जे अहाँके सही लागे। हम बुझै छलियै जे हमरा से शादी करै छी तऽ जरूर अहाँके घरमे एहने कुछ होतै, कियाकि अहूँ शादी केलहुँ तऽ बिना पूछले। आब देखियौ ओकर परिणाम की भऽ रहल छै, देखियौ। अरे कुछो भऽ जाए हम हर मुसीबत जे अहाँके खातिर हम सही लेबै। चल भैया, हो गजोदर भैया, हम ढोरबा छिया। अरे ढोरबा छ तू? हाँ भैया। आ ई के हो बगल में? ई हमर कनिया छै। आइ रो, ई तऽ वएह बंजारन बुझाइ छौ जेकरा तू ओहि दिनमा लेने रहे हमरा देखाबेला। हाँ भैया, अभी बंजारन नहीं रहले, अभी हमर धर्मपत्नी छै, एकरा से हम विवाह कऽ लेलियै। तू एकरा से बियाह कऽ लेले? हाँ। घर में रहे देलकौ तोरा? वएह दुआरे तऽ भैया तोरा घर पर हम एलियै हँ। तऽ हमरा घर पर कैला अयले हँ? घर गेलियै तऽ भौजाइ जे है हमरा नहि रहऽ देलकै, ताहि दुआरे तोरे घर पर एलियै हन। हम चाहै छी कि किछु दिना जे है हमर घरवालीके तू अपने घरमे राख। देख ढोरबा, तू असगरे रहिते तऽ माय बाबूके हम कहि कऽ हम मना लेती, आ माय बाबूके जे मालूम होतै कि उ कहाँ न कतऽ केकरा नहि केकरा के ढोरबा ले अलै हँ, तऽ तोरा चक्करमे तऽ हमरो भगा देत। हम नहि रखेवला छियौ, अकेले चलबे तऽ ले जेबौ, मगर ओकरा हम नहि ले रखबौ। भैया, ई हमर पत्नी भऽ गेलै, अब दुनू आदमीके रिश्ता बनि गेलै ना, तऽ आब एकरा नहि ने छोड़ि सकै छियै साथमे अकेले हम। तऽ ताहि दुआरे साथमे कहै जे नहि छोड़बी तऽ तोरा सोचे के चाही ना, चारि आदमी से पूछे के चाही ना कि हम एकरा से बियाह करू कि नहि करू। बस हन हन आइने बियाह कऽ लेले हा आ भगा देलकौ हँ तऽ अइले हमरा दुआर पर। भैया, एकरा से हम प्रेम केने छलियै, ताहि दुआरे विवाह करऽ पड़लै। आ प्रेम तऽ सब करे है, तऽ की मतलब कोनो जाति में कोनो जाति में बियाह कऽ लेबै? खैर भैया, ओ सब बात छोड़, हमरा दुनू आदमी के स्थान दऽ तू अपना घर में। हम अपना घर में नहीं देबौ। जो जेना कहि कऽ लैले हँ ना, जेना घर में भगेलकौ हँ ना, तऽ तेनाहिते तू अपन जो जहाँ जैबे। ठीक है, ठीक है, जब तू नहीं रह देब अपना घर में तब जा रहल छियै। हाँ तऽ जो ना। राम सलाम। नाच करिए रोड पर, तत्ता थैया तत्ता थैया, पैसा मिलतौ कमाइए। ठीक है, ज्यादा बात नहीं बाजा तू, ज्यादा ठीक बात है, नहीं जो। बाजा। चल। भौजी, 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 ये भौजी। की भेल? ये केहन काज कऽ देलहुँ अहाँ? कथी भेल? केहन काज के लिए, कते बड़का जुलुम के लिए अहाँ अपना देवर के साथे। अरे जय देवर के आ देवरानी के जय हाथ से अहाँ के आशीर्वाद दे के चाही, ओहि हाथ से अहाँ धक्का मार के अहाँ निकाल देले घर से बाहर। ओकर नाम नहीं लू हमरा लग, ओकर नाम नहीं लू। केहन बात बाजै छी भौजी, केहन बात बाजै छी? अरे की प्यार के नाइ गुनाह छै कि अहें कहू तऽ? अरे अपना मर्जी से उ प्यार मोहब्बत केलकै, अपना मर्जी से उ बियाह केलकै, तो ओकरा रहियो के स्थान तऽ अहें देबै ना। आय उ कतऽ चलि जेतै, कतऽ दर दर भटकतै? आइ देखियौ अहाँ घर से बाहर निकालि देलियै, आइ दर दर भटकि रहल है रास्ता पेरा में। तऽ हम की करू? हम पर जाय से शादी करा के आनि लेलकै तऽ ओकरा घर में रह के चुमान करिए की चुमान करिए ओकरा? हैं पर जाइत? अरे कोन जाइत आ पर जाइत के बात कर रहल छी भौजी? कोन जाइत पर जाइत के बात कर रहल छी? भगवान तऽ सबके इंसाने बना के भेजलक है धरती पर, हैं? आ एतऽ आबि के मात्र लोक अलग अलग जाति में वर्जन भऽ जाइ छै, हैं? आ अहाँके शरीर में खून यऽ, हमरो शरीर में खून छै, आ ओकरा चीर के देखियौ, ओहि पर लिखल रहै छै कि अहाँ कोन जाति के छियै, हम कोन जाति के छियै, लिखल रहै छै। अहें बताउ भौजी, ढोरबा भैया तऽ ओकरा से प्रेम केलकै, सच्चा प्यार केलकै, ताहि दुआरे जाके ओकरा से बियाह केलकै ना। काल्हि भेने ई नहि कहे समाज के लोग सब ओकरा इज्जत के साथ खिलवाड़ कऽ के ओकरा छोड़ि देलकै, ओहि लायक के बियाह केलकै, ओकर नाम देलकै एगो, आ तब अहाँ ओकरा धक्का मारि के घर से बाहर निकालि देलियै। बहुत बड़का गलती केलहुँ भौजी। आइ दर दर बेचारा भटकि रहल छै, कतऽ जाके भटकतै? की कहलियै बौआ? ई दर दर भटकि रहल छै? हाँ भौजी, दर दर भटकि रहल छै बेचारा, कतऽ जाके रहतै? आब तऽ अहें शरण दऽ सकै छियै भौजी। बौआ, हमहूँ इएह चाहै छलियै, लेकिन हम डरै छियै कि गाँव समाजके लोक हमरा बारि देत, भोज भातमे बारि देत, हर चीजमे बारि देत, ताहि लऽ कऽ एकरा हम घरसँ एकरा हम भगा देलियै। दूर जाउ, गाँव समाज के की बात करै छी अहाँ? गाँव समाज के लोग सब तऽ बिना पेंदी के लोटा छै। अरे यहाँ के दिन आइ खराब यऽ तऽ अहाँके साथ छोड़ि देत आ काल्हि भेने जाके अहाँके दिन नीक रहत तऽ उएह समाज अहाँके साथ रहत। ताहि दुआरे गाँव समाजके बात नहि कखनो करू। गाँव समाजके लोक तऽ नीकोमे हँ आ खरापोमे हँ कहि जायत, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करू। कतऽ हमर बौआ ढोरबा बौआ कतऽ छै? कतहु नहि छै, हम ओकरा लऽ के आयल छी। लऽ के आउ। ढोरबा भैया। बौआ आबि गेलहुँ अहाँ, बौआ आबि गेलहुँ। अहाँके हम भगा देने छलहुँ गऽ। आँय, अरे जकरा हम चुमाउन उमाउन कह के घरमे हम रखना चाही कोहबर घरमे, ओकरा हम भगा देलियै। लेकिन की करू, आब नहि भगायब हम। भैयासँ अहाँसँ बात कऽ लेब, हम अहाँ भैयासँ बात कऽ लेब। डर छलै कि गाँव समाजके लोक की कहत, ताहि डरे अहाँ सबके हम भगा देलहुँ। लेकिन आब नहि, आब हम सम्हारि लेबै सब चीज। हम कनिया, कनिया, हमरा बात कहाँके बुरा लगल? हम जनै छी हमरा बात कहाँके बुरा लगल, लेकिन की करू, हमहूँ मजबूर छी, मजबूर छी हम, क्योंकि गाँवमे छियै ने, तऽ गाँव समाजके बात हमरा सुनऽ पड़तै। हँ, ताहि लऽ कऽ हम मजबूर छी। हमरा माफ कर दू कनिया, हमरा माफ कर दू कनिया, हमरा माफ कर दू। हमरा से माफी मांग के हमरा शर्मिंदा नहीं करते। कते सुंदर है। आँय, तकरा हम तकलीफ दऽ कऽ हम घरसँ बाहर निकालि देलियै। हँ, हमरा माफ कऽ दिअ। चलू घर चलू। भैया कनी एने सुना ना। ए, की बात हो? कहलियै तोरा साथे हमहूँ चलिया आइ कहबर घर। तू अतै तक छलही, बुझली कि नहि? अतऽ के बाद अगाड़ी नहि बढ़ि सकै छी, बुझली कि नहि? एहन भऽ गेल? हाँ। शुरू से लऽ के लास्ट तक हम तोहर दोस्ती निभाबैत एलिया बुझल। आ तकर बाद जाके तो हमरा बाहर छोड़ि देबह आ तू अपने घर में घुसि जेबह। एक कैमरा वाला भरि विवाह में रहे कि नहीं रहे है? हाँ, से लेकिन तऽ- सोहाग रात के समय में ओकरो बाहर निकाल दे जाएगा, है ना? ताहि दुआरे तू अतै तक आप रह, अब अंदर नहीं जाके कोशिश भैया कर। सुना ना, कहलिया जाइ छा न सोहाग रात मनबै लए? हाँ। तऽ जल्दी असन भतीजा दऽ दिहक, बुझलहक कि नहि? होते होते। हाँ। होते, बुझला? चलै छियो हम। चल। ठीक, चलू। भाउजी। हाँ। अरे एगो बात बता दिया ना यहाँ। कथी? कहलहुँ। हाँ। बियाह के बाद दुल्हा दुल्हिन कोहबर घर में की करे जाइए? कोहबर में की करऽ जाइ है? हाँ। की करऽ जाइ है? हाँ। रुकू, की करऽ जाइ बतबै छी। की भेल? बतबै छी। आय। की करऽ जाइ छै बताउ। ए, नीक जकाँ बतबै छी, की करऽ पूरा जाइ? क्लियर कऽ के बता दिया। अच्छा, ठीक छै। हमरो बियाह हेतै तऽ हमहूँ जेबै ना? हाँ, किया नहि? जा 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 जा, याई याई याई, जा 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 जा। की करे कोहबर? मारब पाइ। भगले भगले कि नहि भगले? हैं? बुझहक एगो गेलै कहबर घर में मलाई खाइ लए, हम एतऽ बाहर में चप्पल खा रहल छी। आँय मार। ओहो ने गेलै हमर दियर और कोहबर घर में सोहाग रात मनबै लए। सरदार, सरदार, एगो खबर लऽ के एलहुँ हन। खबर लऽ के? हाँ। केहन खबर? फोफी के आ ढोरबा के निकालि देने छलै। हाँ। आ फेर ओकरा घर में बसा लेलकै। ओ यानी ओकरा सबके पहले निकाल देने रहे घर से आ फिर ओकरा घर में रख लेलकै। हो सरदार, सब दिन लेखे राखि लेलकै। सब दिन के लिए कोई बात नहीं डूबा डूबा, अगर ओकर घर बस गेले तो जारहू में टाइम नहीं लगते। की कालिया? जी सरदार। जितने बात समझेने छियो सब याद हो ना? सब याद है सरदार। एहि काम के लिए हम आशीर्वाद दू ताकि हम सफल हो। हमारा आशीर्वाद हमेशा तोहर साथ हो, तो जो पीछे से हम छेबे छियो। जी सरदार। या हाँ बेटे, खेल में असली मजा, राजा को रानी से प्यार हो गया। कहावत में छै कि शादी के लड्डू जे खाए है सेहो पछताए है आ जे नहीं खाए सेहो पछताए है। अरे तोरी, ई के हुलकी मुलकी मारे या हमरा घर के टट्टी ने खराब हो का ए के छे रे? ओ त तू छे रस्सी जगह लेकिन ऐठन न गेल नहीं रे तो आता आँख के सामने से न बिया कऽ के लऽ एलियै ओकरा हम उठा कऽ अपना घर में आँय तऽ की उलकी बुलकी मारै छी। ओ तऽ तू अखनो दोसर दुनिया में घूमि रहल छी, कोन कनिया के बात करै छी? पूछ तोरा सामने जे बियाह शादी भेल सपना रहे की आँय कि हकीकत में बियाह शादी भेल रहे? रानी हमेशा महल के रहे है, झोपड़ी के ना, बुझली ही? तोरा की कहे के मतलब, की कहे के मतलब हौ? कहे के मतलब ई है कि नाम के लिए सिर्फ तोरा से बियाह केलको हन, बाकी काम तो दूसरा के साथे कर रहल है। नाम के लेल? कहाँ से तू बात मार रहल छे आँय रे? बेचारी से तो हम प्रेम केने छियै, सच्चा प्रेम। आई घर के रानी बना के रखने छे घर में हम। केहन रानी बनल हो ना बेटा, से घर में जाके देखी, बुझली? जो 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 घर में जाके देखिए। हाँ हाँ हाँ, वो अपना आशिक के साथे प्रेम कर रहे, प्रेम। आशिक? हाँ। ई वही हरगिज नहीं हो सके। हमर कालिया के संगे, कालिया के संगे। फोफी हमर है, हमर उ दोसर कर, दोसर दोसरा के नहीं भ सकै है। हाँ ठीक है, तो जाके अपना नजर से देख ले। ठीक है जो ठीक है, हम देखै छियै। जो जो जो। भौजी, भौजी तऽ सुतल है। घर में देखै छी। कहाँ गेली? अरे ई कमल तर में के छै? कमल तर में? हाँ हाँ, ई ई के छै, ई के छै? मुंह घाट, मुंह घाट। कालिया तू? हाँ डार्लिंग, तू चौकै छी किया? हैं हम तो लवर छियौ ना। लवर? हाँ। नहीं, झूठ बाजे ही। हाँ तो बजो नहीं छल कि हमर घर वाला नहीं है आरे कलिया। हम? हाँ। नहीं नहीं, हमने बजे नहीं छे, ई झूठ बाजे छे। हम झूठ नहीं बजे, सही बाजे छे। अरे नहीं, सच। ओ, चलो ना। आय, तोरा हमरा संगे जे विश्वासघात करे छलो, कम से प्यार तू किया केला? किया केला हमरा से प्यार? हम विश्वासघात नहीं केलो, हम सच कह रहल छी। कालिया, कालिया, कालिया चल बाहर निकल। सब रखल जाओ हम, अब तोरा कहे के जरूरत नहीं है। भौजी उठो, उठो अहाँ। की भेलै बौआ, की भेलै? भौजी ई राह चलत हम बंजारा से हम के प्यार कऽ कऽ विवाह केलहुँ आ विवाह कऽ कऽ घर के रानी बना कऽ रखलियै हम, आँय? आ से हमरा संगे विश्वासघात केलक। भेलै की आखिर? हम विश्वासघात ई नहि केलहुँ। अपन आशिक के बजा कऽ आ घर में रंगलिया मन मिठा का रंगलिया। नहीं दीदी, ई सब झूठ छै, हम ओकरा नहीं बजेलियै, नहीं बजेलियै हम ओकरा। अरे हम तो सुतल छलियै, हमरा नहीं पता कि कखन आबि कऽ हमरा पास में सुतलै। सच्चे कहै छी दीदी, हमरा नहीं पता। अहाँ नहीं जे बजेलियै तऽ ओ एलै केना घर में? ओकरा हमरा कुछ नहीं पता कि केना एलै, नहीं एलै। गलती तो हमर छलै जे तोरा सन के लड़की से प्यार मोहब्बत हम केलियै आ ओकरा घर के रानी बना के हम लेलियौ। गलती हमर छलै। लाख कोशिश केलक गाँव घर के लोग हमरा समझावे के, बुझावे के, लेकिन ओहि बात पर हम जे है गौर नहीं केलियै आ तोरा अपना घर के अपन धर्म पत्नी बना के घर में लेलियौ हम। आय आ तो हमरा संग विश्वासघात। हम विश्वासघात नहीं केलहुँ, हमरा बात पे विश्वास करो। अरे हम ओकरा नहीं बजलियै। नहीं बजलियै तऽ केना एलै? केना एलै? हमरा नहीं पता कि अपना घर में केना एलै। तू आँख में धूल एक बेर झोंक देला, दोबारा नहीं झोंक सकै छका। चल निकल बाहर। हमरा बात पे विश्वास कर। या। की बात सुन, की बात सुन? हम सच्चे कहै छी, हम ओकरा नहीं बजलियै, हमरा नहीं पता कि ओ कोना एलै। अरे हम ओकरा से प्यार करते तो हम अहाँ साथे किया शादी करतो? अहाँ के घर में की अहाँ के पत्नी बन कर रहतो? आ देखलियै से हम झूठ भऽ गेलियै, झूठ। हमरा नहीं पता ओ केना एलै, बस हम कसम खा के कहै छी हम अहाँ से प्यार करै छी, सिर्फ और सिर्फ अहाँ से। तोहर बात हम नहीं मान सकै छियौ, तू ओतऽ से दफा दू, दफा भऽ जा से। कहाँ हम जेबै? अरे अपन स्वर समाज, अपन सब कुछ छोड़ के हम आंख से शादी जो कर अपना आशिक के साथ में रही है, हाँ वह कलुआ तोरा आशिक हो, ओके संग संग रही है। जो जो हम कहाँ जेबै, कहाँ जेबै? चलो भौजी। यो हमर बात तो सुनो। हे भगवान, अब हम कहाँ जेबै, कहाँ जेबै अब? कालिया। जी सरदार। एकटा कहावत सुनै छी? हाँ सरदार। कि दिन भरि पंछी केतबो आकाश में उड़ान मारि लै है, हाँ, लेकिन रात के ओकरा घोंसले में आवे पड़ै छै। जी सरदार, ई बात सही कहै छै अहाँ सरदार। तोरा हम कते समझेने रहियो, आँय? कते समझेने रहियो कि अपन जाति अपन बिरादरी में प्यार मोहब्बत कर, बियाह कर, लेकिन तोरा तो भूत सवार छलो दू कट कौड़ी के छोरा साथे, हैं? भेलो ना, निकाल देलको ना घर से बाहरा, हैं? हमरा घर से बाहर नहीं निकाल के वो, हमरा घर से बाहर निकललो अहाँ, अहाँ कल के भेज के साजिश को कत्तो हमरा घर से बाहर निकलवेली। अहाँ अहाँ हमर जिंदगी बर्बाद कर देली। अरे अहाँ के हमर जिंदगी खुशहाल देखल नहीं गेल। अहाँ के लगल कि एक कबीला वाली छोरी निकल के कतौ जाकर अपन परिवार बसेता है, अपन बच्चा पैदा करता है, खुशहाल जिंदगी जीता है, वो सब अहाँ से देखल नहीं गेल। ताहि दुआरे अहाँ साजिश कऽ के हमरा हमरे ही घर से निकलवा देलो, हमरा अपने पति से दूर कर देलो। और अहाँ सबके बात सुन कऽ आइ हमर पति हमरा घर से धक्का मार के निकाल देला, धक्का मार के। और ये सब अहाँ सब के लिए, अहाँ सब। ओ मान ले कि हम सब साजिशे के लिए कनिक देर के लिए, लेकिन जब तोरा पर ओकरा विश्वास रहे तो फिर किया घर से बाहर निकालको? हैं? तोरा से तो वो प्यार करते रहो, मोहब्बत करते रहो, इश्क करते रहो, तो फिर तोरा पर किया ना विश्वास भेलू? हैं? आ झूठा पकड़ के घर से तोरा बाहर निकाल देलको। भाग, एकर जवाब हो तोरा पास? सोच दिमाग से। हैं? हाँ। तोरा हम पहले कहने रहियो कि दोसर बिरादरी में दोसर जाति में प्यार मोहब्बत नहीं कर। सुन, अखनो तोरा लिए हमर दरवाजा हमेशा हमेशा के लिए खुलल हो। जी सरदार। अखनो तोरा ल जाए ला हम तैयार छियो। चल चल, अखनो तू हमर हाथ पकड़ ले, हमर हाथ थाम ले।